ई दृश्य अछि जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर पोखरि के। दृश्य में जेना देख रहल छी ई पोखरि में गन्दा अखन लागि चुकल अछि। 2 दिन पहिने जितिया पाबनि केनिहार महिला सब ओतऽ नहाय खाय केने छलखिन हँ, जाहि के कारण से घिउरा फूल पात लगायत के वस्तु से ओ पोखरि गन्दा भऽ गेल छलै, जाहि के सर सफाई भऽ रहल अछि। ई गंगा सागर पोखरि के ओ मुहार अछि जतऽ नित्य साँझ खन कऽ गंगा आरती होइत अछि। गंगा आरती आइ के दिन में जनकपुर धाम के लेल पर्यटकीय स्थल के रूप में अछि, जाहिठाम प्रत्येक साँझ विभिन्न शहर आ अन्य देश सबसँ सेहो पर्यटक सब पहुँचै छथिन आ गंगा आरती के आनंद उठबै छथिन। ओहि स्थलमे जे गन्दा लागल छलै ओहिके सर सफाइमे प्रदेश सभा सदस्य राम आशीष यादवके नेतृत्वमे ई सर सफाइ भऽ रहल अछि। आ ई जे पोखरिमे निर्माल जे छोड़ल गेल छलै पबनैतिन महिला सब द्वारा, जितिया पाबनिके पबनैतिन महिला सब द्वारा ओ निर्माल सबके सर सफाइमे स्वयं राम आशीष यादव आ हुनक टीम सब खटि कऽ ई गन्दा भेल पोखरिके सर सफाइ कऽ रहल छथि आ ओहिमे जे पात सब छलै पानि सबके ताहिके हटाबऽके काज सब केलनि अछि आ फेरसँ पानि गंगा सागर पोखरिके जे पानि छै ओहिके साफ करऽके काज केलखिन हँ। आ ई जे गन्दा भेल छलैए ओकरा फेरसँ सफा केलाके बादमे गंगा सागर पोखरि ओतबे सुन्दर देखऽमे लागि रहल अछि।